मिला है, लेकिन हम बहुते खुश छी अहाँ हमरा लऽ एलियै। अरे खुश तऽ हम कते तू जे कोना के कहू, बाते नहि छै, हमर खुशीके कोनो सीमा नहि छै। अहाँ आबि गेलियै बस, हमरा आओर किछु नहि चाही। हौ, ई रूम है से तू रूम में आबि के बैठल, टोला में आबि के बैठला, चला ना घरे। रे बौआ, आनि तऽ लेलियौ, लेकिन हमरा डर होइ छै, घरे केना लऽ जइयौ? ओ सार हमर हेतै कतौ दबिया पी जाइ। के आयल हबे से? कोन सार? सब गली वाली के भाई सार सनकल है कि कहूँ चलि गेलियै, हमरा बर्बाद बर्दाश्त सके। एना करा ना, एकरा लके तू हमरे घरे रह जा त नहीं होता है। नहीं रे बउआ, तोरा घरे तो हम रहबे न कर, तोहर कनिया नागिन हो जा, टाइम टाइम में सब तारी वाली के डसैत रहै छौ। एना कर छै बुआ रे, अपना से रूम में लऽ रहबै तऽ नहि होतै की? अहाँके जेना विचार। नहीं, बड़ी बड़ी बढ़िया होती है, रूम लऽ लेतियै ने, ओहि सार सबके ने मुँह देखतियै ने, हमरा टेंशन होती है की। रूम लेबो? हाँ। भाई हो। अरे तोरा लहौ ने। 50-60 रुपया मात्र है, 50-60 रुपया मात्र है, बुझला? 50 रुपया में एक पूरा चुका है तो कुछ कर देते। हाँ, तो जा ना, रूम कथी के ढुका दिया, रूम लग तो रही। कथी करिए हम? समझ में नहीं आबै। हौ, तू कहिया तक डर डर के रहबो हौ? जानो ए घर में तू चला, हम छी नहीं सामना करा, बुझला कि नहीं? जो डर गया सो मर गया, बुझला कि नहीं? से मात्र सोचा, चला एकरा लग। बात तू ठीक कहली बउआ, एहि सार के संपत्ति हमर, घर हमर। हाँ, आ हुकुम दुनिया हम हमर, चला रहल है। इहो हमर, आ हाँ। ओकर हम किया डरबै यौ? उहे तो बात है, चला तू खाली। बात तू ठीक कहली, चल सार के जे हेतै फरिया लेबै। हाँ। हमर एगो टांग तोड़तै, हमहूँ दूगो के। आ जब हम छिते छी तऽ अहाँके केला डर लगी? अरे अहाँ छी ने, अहाँ रहै छी तऽ हम तऽ ओहने जवाब होइ छै, चारि गो के मसरि देबै। चलू तऽ। हाँ, चल। चल, चल, के कथी करे। ओ कखनी से कहै छी एकटा गीत सुनाब। दौ, कथी गीत सुनाबियो? मन नहि लगै छौ आब जब। मन नहि लगै छ? बुझि गेलियै, बुझि गेलियै, तोरा दीदीसँ बात करऽ पड़तै, एकटा सुन्दर सुशील कनिया तोरा लागि खोजऽ पड़तै। ए सर, तोरा तऽ खाली मजाक, हर घड़ी मजाक सुझाइ छौ। ए, तोरी में नहीं मन लगनाइ के कारण है, आब कनिया तोरा चाही। बात उ नहीं दीपक, बात ई है कि देखो हमर जीजा के तो बुझे छौ केहन इंसान है। हाँ, ओकरा दिया तऽ ओकरा सन के थुर थुर हम नहि जिंदगी में देखने छलियै। उहे बात हम समझ गेल छी, हम देखने छी ओकरा, हमर दीदी नहीं समझ रहल, बुझलो ने? कुछो कहै छै तब ओ डेराइ है, कहाने नहीं अबै घरमे, तब ओहू ला हमही दोषी छी। ए तऽ तोहर दीदी तोरा बात कहलक गा? ओहने बात भेलै आब घरमे, ओकरा लऽ कऽ हमरा टटै कहत। ए बुझि गेलियै, ओकरा लऽ कऽ तोरा डाँटै छै, ताहि दुआरे तोरा टेंशन होइ छै ने? देखो दीपक, हम जे कुछो कहै छियै हमर जीजाके, हमर हाँ। दीदीके लागि कहै छियै, हम नहि। हाँ, ओ तऽ आब देखो, हमरा पता है कि उ केहन आदमी है, ओकरो तऽ बुझऽके चाही हम ओकरे लागि कहि रहल छियै। गपे नहि बुझै हमर दीदी, वही बात सबके लऽ कऽ हमरा बजि रहल है। आब हम नहि रहब, हमर मन उखड़ि गेल कि आब देखो एना है, दिनो बेसी भऽ गेल आ घरोके याद हो जेबो आब हम। ए तऽ तू से सोचै छह? आब हमरा लगैए कतहु ने कतहु पिंगला अपना मकसदमे कामयाब भऽ जेतै। तू अपना घरेके लागि सोचै छह, लेकिन तोहर दीदीके घर बर्बाद होतौ से बात नहि सोचै छह। तू सही कहै छहो। दीदी है दूटा तोरा बाते कहि देलकै तऽ ओहि बातके लऽ कऽ तू टेंशनमे रहबह तऽ बढ़िआँ बात भेलै? आ कहबह चलि जेबै तऽ? बात तऽ तू ठीके कहल। खैर दीदी है, दूटा बाते कहतै तऽ कथी भऽ गेलै, लेकिन घर तऽ बर्बाद नहि हेतै हम दीपक। आब तू सही सोचै छा। किछु बीत जाय, जाले सही ढंग पर ओ नहि चलि अबै छौ तोहर जीजा, ताले तू घरसँ हिलऽके प्रयास नहि कर। अखन तऽ तोरा कोनो कामो नहि हौ ने अपना गाम पर? अभी नहि काम, अभी पढ़ाई बादमे चालू है। नहि टेंशन कर, दीदी है, ओकरे लागी तू सोचै छ ने, बादमे ओकरा ई चीज अपने बुझेतै कि हमर भाय हमरे लागी कहैया। ई चीज तऽ हम सोचबे नहि करलियै, हम आवेशमे चलि आयल छलियै। आवेशमे नहि आबऽ, एने एने घड़ीमे होशमे रहऽ पड़े आदमीके आ बुद्धि पुरियाबऽ पड़े। चल, घूमने अबै छी दुनू करा। चल। काकी, ये काकी। हाँ, के? हम छियै ने। कनिया कहली ग काकी, काका नहीं आयल ग घरे? कनिया कहाँ आयल है, ओकरे तऽ इंतजार हमहूँ करै छी। देखियौ ने काकी, हमरा बड़ टेंशन होइ हब। एकटा जे ई मुन्ना है से ऊपर से आरो टेंशन दऽ दे हब हमरा। आब ओ कथी टेंशन दऽ देलकै तोरा? देखियौ ने, ओ जखनो बजे कोनो बात तखन तऽ अशुभे बात बजैत रहे। कथी कहै छलै हमरा, बोल पिंगला काका जोरे बोलू घूमै हब नहि तऽ ओहो बोलू ओकरे जेहन बियाह कयलक दोसर। कनिया तोहूँ की धिया पुता के बात सुनैत रहै छ? ओ तऽ धिया पुता है, कुछो बाजि दे है तऽ ओकरो बात के लोग टेंशन करतै। ये काकी, हम से बात तऽ बुझलियै, लेकिन अभी तक ले घरे नहीं आयली ने, से बात के लऽ कऽ हमरा टेंशन होइ हब। देख कनिया, टेंशन बेसी होइ छ ने तऽ भुला के समझैय बुझैय, बुढ़बा संगे नहि जाय दीह, बुझल कि नहि? देखियौ ने कनि ओकरा घरे आबऽ दियौ तब ओकरा हम देखेबै। हाँ, ओकरा टाइट करऽ, बुझल कि नहि? हम जे नहि टाइट करलियै ने तही के नतीजा ई हमरा, आ तू टाइट केना रहबऽ तऽ ओकरा डर होतै। होय काकी, अहाँ सहिए बात कहै छी। आब एकरा पर ने ध्यान दै पड़तै हमरा बढ़िआँ जेहन। जा एबे करता अंगना, बुझल? बेसी टेंशन नहीं ले। हेतै काकी, लू तऽ। हम तऽ छोड़ि देलियै, जखनी आब ओ कोढ़ी बा ओकरा तऽ ओहि दिना कुछो नहि कहलियै, लेकिन आइ एकरा छोड़बै नहि हम। पिंगला, हमरा बुझाइ है जेना हम धीरे धीरे स्वर्ग में प्रवेश कर रहल छी। हाँ, से तऽ अपन गाम घर स्वर्गो से सुंदर छै। एहि जगह आबै छी ने तऽ हमर कलेजा फाटि जाइ। कैला? अब ई जे जगह छै ने, एतऽ हम दिन राति बैठ बैठ के अहाँके याद कऽ कऽ के कानैत रहै छी। हाँ सही बात कहिया काका। ई जगह के हम केना बिसरबै? धन के हमरा जिंदगी में एगो आशा के किरण बन गई है। किरण नहीं, हमरा ब्लड प्रेशर नहीं बराबर। बउआ रे, तू जे तऽ हमरा नहीं भेटती, पाई नहीं देती, तऽ ई हमरा सोदा में रहती है। तो सहारा कह गाल छू के किरण नहीं। अच्छा सहारा। आब अहाँ कुछो के टेंशन नहीं लू, आब अपन सबके खुशी के दिन अइले, काना के नहीं। हाँ, ये ले कि अहाँ आबि गेलियै तऽ जिंदगी में बहार एलै, खुशी एलै, सब किछु एलै। चलू चलू चलू, आब अपना आबि गेलियै ने, की कथी करतै ने? थोड़ी ना कुछो करते से। चलो ने राकेश, दुनू गोरा संगे खाइ छी। अरे छोड़ दे दीपक, दीदी होते पकेने खाना के ते दुआरे। तऽ दीदी होता पकेने तऽ हमरा लग दीपक नहि भैया। हाँ मामा, जुलूम भऽ गेलो। गाँव में का गेल आदमी वापस चलि एलै। के गेले, के गेले, के एले? रे साफ साफ कह ने, के गेलै आ के एलै? हौ भैया, हौ मामा, पिंगला काका नहीं छो? हाँ। कुदकी के लऽ कऽ चलि एलै। कथी सोचऽ लगला? दीपक, आइ हमरा कोई नहीं रोक सकै छै, बुझलो ने? राकेश सुन ना मामा, अभी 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 सुन ना, बात सुन, अभी अभी हमरा कोई नहीं रोक। सुन ना हो, हमहूँ चलै छी हौ। आउ आउ, आइ रहू। आबे तऽ आबि गेलियै, आब सार हमर जे हेतै घरे पर तब विवाद करते रहो। कुछो नहीं करते, तू टेंशन केला ले जा। नहीं करते ने? कुछो नहीं करते, तू दोनों कोई जा आराम से घरे रह। नहीं रो, नहीं रो, कहूँ मारते पीटते। हाँ। तो तू तो ही समाज के छ ने, तो एक आदमी समाज के लोग देखबे ने जे हमरा पर कते ही सब अत्याचार करे जाए। हो कुछो करबे नहीं करते, तू केला ओते टेंशन ले जा। ना ना ना। चलियो बौआ, ओहि सौतिन के देख के एकरा करेजा कॉपी। हम बात नहीं बुझै छियै, ओ अकेले नहीं छै, अकेले रहते तऽ दू तीन थापड़ मरते खत्म। ओकर भाई एलै, सार बदमाश है। अहाँ टेंशन केला लै छी, ओकर भाई के तऽ हम देख लेबै। काका आई देख ले तो काकी, हम जाइ छियै। हेरो ओ कहै छै ने मौगी मेहरबती की हेतै, तोरा तऽ चढ़े पड़तै बुआ। चलियो बौआ, ओकरा बड़ डर लगे। अच्छा चल। हमरा लेकिन कलेजा धकधका रहल छौ। तू कुछो नहीं करे जा के, तू रसरी ला के बांध ला, कुछ नहीं वाला। चला बारह मर जब एते कम आदमी डरली गा। कते डराई क्या न गेली। नहीं डराउ, आब चल देखू ने हमरा की हेतै। हाँ चला। आउ आउ, आबि गेलियै अपन घर, आब टेंशन के कोनो बाते नहि छै, जे जेना हेतै देख लेबै ने। अच्छा तऽ मर्दवा तू भरि दिन अही खातिर गायब छी? एकर खातिर भरि दिन कथी, हम तऽ भरि जनम गायब भऽ जेबै। नहीं कुदकी। ए निर्लज, कनिको लाज नहीं होय है, कनिको डर नहीं होय है। हमर भाई के जे था लगतो ने तऽ काटतो आ सीधे डाहि देतो। काकी कैला ओते टेंशन लै छी, जब अहाँ के नसीब में सौतीन लिखले हब दुनू कोई माइनस करके चलू। हे चुप, अहाँ तऽ बजबे नहीं करू, संग में लोकनिया बन के गेल छलियै लाबै खातिर ओकरा। छौड़ा के बात नहीं कहियो, ई छौड़ा गेल नहि छलै, एकरा तऽ हम बस धकेल लऽ गेल रही। हाँ हाँ गेल रहियै कि लऽ गेल रहियै ओ एकटा अलग बात है, कनी घर जाउ ने चिरत सीधे। के चिलते? हम हमर बाबू तऽ हेबे नहि करे तऽ के चिरते हमरा? यौ आँय? कथी एकरा बात में लागल छी, चलू ना घर। हाँ तऽ एकर बात कैला छौ, चलू अपना सब। चल। बैठल रह आ भाई के तो खिया आ पालैत रह, चल। अरे बा फुदकै छै फुदकै, एकोरती विचार नहीं हुए, एकोरती विचार नहीं हुए करीबा के, कते बड़का बड़का बात बाजै छलै। कत्ता कैला बात बुझ न। तू छोड़ा ना दीपक, एक चोटी ना, एक चोटी हम जेल में गेल छी ने फेर तू रुक ना, हाथों पास से बात होतै। देखू ना दबिया लऽ कऽ बौआइ छै, बुझाइए मुर्गा काटतै। रे ये पागल भऽ गेल छी? छोड़ ना दीदी, सर के हम काट देब हम अखनी। बुद्धि नहीं हो तोरा नहीं। अरे भोला तू तो कहीं चलिया गाड़ी में रहबो तो ले लो। दबिया दबिया दबिया। छोड़ा ना दीपक, काट देब सर के। तू केना बीच में आबै छी? हैं अस्थिर रहना, अस्थिर रहना, अस्थिर रहना। कुछ आई देखलिया भागो भागो। ना तोरी क्या नहीं गेलियै सबके धरे ले बुझाय, अपन बहिन के माटी से होबे नहीं करी। केना बुझाइ छ? हैं निमन काज कर लगा ओकरा लाइफ के तू तो बड़ खराब के लिए हमार घर वाली जी तो हम छोड़ दिया नहीं हलिए। घर वाली वो है तोहर? हाँ ये हर जगह थी। पागल छ पागल तू। मर जबै लेकिन नहीं छोड़बै, नहीं छोड़बै, नहीं। मार दहो राकेश एहन एहन के। हट दीदी हट, सार के लात देब। दिमाग में हा तखनी से धर नौटंकी देखना छु देखना छु, कथि कथि मार देबही? आय हां मार दे सार के। हम कह देलियो जे होय के छलन से भाग गेल, बुझला? बेसी नौटंकी नहीं कर, हमर घर ला भाव हाथ न उठाबू। त तखनी से दबिया लग जाय हम काटे। ए भौजी कथि अहाँ बजै छियै? हा चुप हो, अहाँ ने बाजू से कह देली, बुझलिए ना? हमर घर के समस्या है आ कह लेल कि हमर घर ला बिया ने त करत दी, हमरा नहीं है टेंशन। सौती नहीं लिखल छले त भाग गेलै सौती, कथि करतै ओहि चलते हमर घर ला के मारि देतै। सही बात कहै छै। अरे खुनिया बनबे कथि करतौ लोग, साफे बुद्धि चोर चलि गेल। अस्थिर बहुत कहीं गानी त बता बात है। उतरे दिक्कत होने तो हमर घर से चल जाओ। सबदरी वाली तू नहीं रहती ना हमरा सर बाटी लगा के। हट ना तू तो हमरा सब फायदे ले नहीं आ ना, हम जे गलती बचा देलियो तो मतलब तोरा माफ कर देलियो से नहीं। सुन ना ये ओकरा पछाड़ी अभी तो के लहा जाय छियै तो हम मर जाओ, विधवा भजबै विधवा। डराय छी कैला त बचा त देलक, आब बचल के तो वही ने तो तेरा के लिए ओकर पक्ष में नहीं रहबै आ फिर कोनो से उ सारी एतै आ भोंकि देतै तब। आब नहीं भोगतो, आराम से चल जा घरे, तै छी हम बुझलो नहीं। हां चलू ना फेरू चलि आयत। जा घरे जा, घरे जा। जाइ छी घरे, कुछो है तो हल्ला करबो तो दौगल अभिये रहो। हां जा ना, जा ना दौगल अब जा। ऐसा तो हमरा बिंदास जाइ छियो रहू में चुकुल लगै छै सार का कोनो चलि आ। भाई छोड़, दुख लागि गेल हमर बात से। हमरा दुख सुख नहीं रहले, हमरा छोड़ दे हम जेबै। देखी हमर बात सुन, आम हम ई नहीं चाहै छियै तू हमर घरे आयल छै तऽ तू ककरो मारि दी काटि दी, तू जेल जेल जो, हमरा लग के तू कैले जेल जेबे से कहत। ए तोरा लग हम जेल में जेबै आँय, आ हम ई नहीं चाहै छियै कि तू सौतीन तर में बसी।